2 घंटा पहिने स्टेशन पर पहुंच जबाक चाही। चल, तू हमरा जैक्सने हॉल्ट छोड़ि दे। काल्हि मने 5 मई के रिलीज भेल अछि मैथिली फिल्म जैक्सन हॉल्ट। कतेको अर्थमे नीक अछि मैथिली की बहुप्रतीक्षित फिल्म। एकरा बेजोड़.इन वा एकर ऐप पर जाकऽ देखल जा सकैत अछि। निर्देशक छथि नितिन चंद्रा आ लगभग 35 गोटे छथि निर्माता, जाहिमे प्रसिद्ध अभिनेत्री नीतू चंद्रा प्रमुख छथि। दिल्लीमे एकर प्रीमियर फिल्म डिवीजनक हॉलमे भेल, जाहिमे लगभग पूरा हॉल भरल रहल। हेलो, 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 हम जैक्सन हॉल से बोल रहे हैं। Hello, hello. Film कतेको स्तर पर काज केलक अछि, जेनाकि ई मैथिलीक पहिल थ्रिलर फिल्म अछि। एखन तक मैथिलीक सिनेमामे पात्रक बहुतायत रहैत छल, मुदा एहिमे सीमित पात्र राखल गेल अछि। मनोवैज्ञानिक विषय पर बनल ई फिल्म पहिल मैथिली फिल्म अछि लगभग। हालांकि निर्देशक एक संगे दूटा गंभीर अंतर्राष्ट्रीय विषय के छूने छथि, मनोवैज्ञानिक ग्रंथि आ समलैंगिकता। फिल्म पहिल विषय संगे तऽ न्याय करैत अछि, मुदा दोसर थोड़ेक झूस लगैत अछि देखबा काल। हमरा जनैत यदि समलैंगिकता के नहियो छुअल गेल रहैत एहि फिल्म मे तऽ एहि फिल्मक स्वास्थ्य पर कोनो खास असरि नहि पड़ैत। शुरू होइत अछि दरभंगा एयरपोर्ट पर हीरोक लंदनसँ अबैयाके। फेर ओतऽसँ हीरो स्थानीय कैब सर्विस बुक करैत अछि आ उतरैत काल कहैत अछि जे अहाँके सर्विस बहुत नीक अछि, जकरा ई मानल जा सकैत अछि जे फिल्मक माध्यमसँ निर्देशक मिथिलाक रोजगार मने जे उद्यमिताके हेतु संदेश दैत छथि। जनतब हैत जे मिथिलामे कोनो रोजगारक खास अवसर नहि अछि एखन। एनामे एकटा फिल्म मेकरक ई पहल स्वागत योग्य अछि। तहिना एकठाम एकटा पुस्तक केंद्रक स्टिकर एकटा पोथी पर साटल अबैत अछि स्क्रीन पर, जाहिसँ सेहो ई बात प्रमाणित होइत अछि। फेर फिल्म आगू बढ़ैत अछि आ हीरो गाम पहुँचैत छथि। गाममे काकी आ छोट भाय रहैत छथि। पारंपरिक गपशप बढ़ैत अछि, लेनदेन होइत अछि आ हीरो विदा होइत अछि मधुबनीसँ दिल्ली हेतु ट्रेन पकड़ब। एतऽ निर्देशक बहुत महीनीसँ एकटा बात कहैत छथि जे मिथिलामे एखनो ट्रेनक मने यातायातक कम्युनिकेशनक बहुत अभाव अछि, किएक तऽ दिल्लीके हेतु एखनो एक्केटा ट्रेन अछि जे जैक्सन हॉल्ट बाटे जा रहल अछि। सरकार आ व्यवस्थासँ एतेक महीनीसँ अपन बात कहब निर्देशकीय कौशलक नीक उदाहरण अछि। हालाँकि एतऽ हम श्रेष्ठ उदाहरण कहऽ चाहैत रही, मुदा हमरा लोकनिक ई स्वभाव अछि जे कोनो भी शब्दक सुपरलेटिव डिग्री प्रयोग करब, जे कि हमरा लगैत अछि जे उचित नहि अछि आ खतरनाक चलनसारि अछि, से एकटा फराक गप। फेर खिस्सा आगू बढ़ैत अछि आ हीरो मधुबनी नहि जा कऽ जैक्सन हॉल्टसँ ट्रेन पकड़बाक निर्णय लैत अछि। वएह जैक्सन हॉल्ट जकर भयावहताक खिस्सा हीरोक भाय पहिने कहने रहैत छनि हुनका। मुदा तैयो ओ ट्रेन पकड़बाक हेतु पहुँच जाइत छथि हॉल्ट पर। आब एतयसँ फिल्म अपन मुख्य कायामे प्रवेश करैत अछि। जैक्सन हॉल्ट पर स्टेशन मास्टर छथि, हुनक एकमात्र रूम छनि आ हीरोक अतिरिक्त मात्र एकटा मुख्य पात्र छथि, हेल्पर। करिया चश्मा किया पिन्हने छी रे? पिंटू कहलक जे निम्मन लागे है। पिंटू के? चश्मा दोकान वाला। असल मे यैह तीनू पात्र आ ओ स्टेशन मास्टरक रूम लगभग 80% फिल्म मे देखाइत अछि। मोटा-मोटी ई कहल जा सकैए जे फिल्म मुख्य रूपसँ तीनटा पात्रक आ मात्र एक रातिक खिस्सा अछि। अपने लोकनिकेँ मोन हैत बासु चटर्जीक 1986 मे प्रदर्शित फिल्म एक रुका हुआ फैसला। मात्र एक्केटा घरमे शूट भेल ई फिल्म सेहो भरि दिनक खिस्सा छल। लगभग तहिना एक्के टेबुल पर एहियो फिल्मक फिल्मांकन भेल अछि। घुरैत छी फिल्मक खिस्सा दिस। हीरो स्टेशन मास्टरक चैम्बरमे पहुँचैत अछि आ ओतय सामान्य गपशपक बाद शुरू होइत अछि साहित्यिक चर्चा। विद्यापति विमर्श। एतय इहो आकानबाक विषय थिक जे निर्देशक बहुत कुशलताक संग मिथिलाक सभ आयाम समेटबाक प्रयास कयलनि अछि फिल्ममे। जेना कि जलखै हेतु तरुआ आ तरुआक अन्य सरंजाम आ प्रकार। विद्यापतिक साहित्य पर चर्च शुरू होइत अछि आ ओम्हरसँ तेसर पात्रक एंट्री होइत अछि। तेसर पात्रक अबिते फिल्मक स्क्रीन थोड़ेक भयावह होबय लगैत अछि। एकर कारण अछि एहि तेसर पात्रक स्पंदन रहित डायलॉग डिलीवरी, हास्यक संग भय। ई विशेषता अछि एहि पात्रक। बदन झपावह गोरी, राज सुनै सियहि चांदक चोरी, घर घर प्रहरी गेल अछि जोही, एखने दुखन लागत तोही। अरे वाह! ते साक्षात विद्यापति हमरा आँखि के सोझा उपस्थित भऽ गेल छथि। थोड़ेक कालक अन्यान्य घटनाक बाद एंट्री होइत छनि विद्यापति, यात्रीजी आ कवीश्वर चन्दा झाक। हालांकि ई ड्रीम सीक्वेंस अछि, मुदा प्रायः ई मैथिली फिल्मक पहिल घटना अछि जाहिमे तीन पीढ़ीक साहित्यकारकेँ एक संग स्क्रीन पर अनबाक कंसेप्ट आयल अछि। हालांकि रंगमंचमे ई कंसेप्ट बहुत पहिलेसँ अछि। उषा किरण खानक नाटक कहाँ गए मेरे उगना, मैथिलीक अविस्मरणीय नाटक बिहुँसैत इजोत वा अन्य अन्य। हमरा मोन पड़ैत अछि सीरियल किलिंग पर एकटा फिल्म आयल छल रामगोपाल वर्मा कौन, से एकटा सीरियल किलर अहियो फिल्ममे छथि, मुदा ई किलर खास आ समसामयिक बोध लेने छथि, किएक तऽ ई अपन शिकारक संग अतिथि देवो भवः वला भावमे प्रस्तुत होइत छथि स्क्रीन पर। बेर बेर सैनिटाइजरक प्रयोग दर्शकके भ्रममे रखैत अछि। मोनमे होइत अछि जे सैनिटाइजरमे किछु मिलाल हेतै वा एहिसँ किछु घटना हेतै। एतय कैमराक एंगल दर्शनीय अछि। एहन तरहक मनोवैज्ञानिक थ्रिलर फिल्ममे एकटा प्रमुख चैलेंज रहैत अछि दर्शकके केंद्रित कऽ कऽ राखब पूरा फिल्ममे। एक्केटा सेटमे बहुत कम उपलब्ध स्पेस रहैत अछि आ मुश्किल होइत अछि दर्शकके आँखिके पूरा स्क्रीन पर रमनगर बना कऽ राखब। निर्देशकीय कौशल एतहि भकरार भऽ कऽ सोझाँ आयल अछि एहि फिल्ममे। फिल्म आगू बढ़ैत अछि अपन स्वाभाविक स्टोरी संगे, मुदा अंत नहि होइत अछि। कटप्पा को किसने मारा वला फॉर्मेटमे एहि फिल्मक अंतमे की होइत अछि से यदि बुझबाक अछि तऽ ई फिल्म देखी आ मैथिली सिनेमाकेँ संवर्धित करी। मुख्य रूपसँ फिल्ममे तीनटा अभिनेता छथि, स्टेशन मास्टर मने राम बहादुर रेणु, हेल्फर मने दुर्गेश कुमार आ हीरो मने निश्चल अभिषेक। तीनू अभिनेता अपन अपन कैरेक्टरक संग न्याय केने छथि। संदेहास्पद हँसीसँ स्टेशन मास्टर भय बनबैत छथि तऽ दुर्गेश बहुत ठाम बिनु बजने बहुत किछु बाजि दैत छथि मात्र एक बेर घेंट टेढ़ कऽ कऽ। ओतहि निश्चल अभिषेक अपन डायलॉग डिलीवरी आ भाषाई शुद्ध उच्चारणसँ प्रभावित करैत छथि। एकटा बात जे ध्यान देबा जोग अछि जे मैथिली भाषा पर एकटा खास वर्गक भाषा होयबाक आरोप लगैत रहल अछि, मुदा एहि फिल्ममे सभ तरहक मैथिलीके प्रयोग कऽ निर्देशक एहि मिथकके तोड़ैत छथि। पात्र चयन, dialogue delivery, background score, set design, light आ कैमराक समुचित आ सार्थक प्रयोग फिल्मके सफल बनबैत अछि। मुदा एकटा बात कहबा जोग अछि जे फिल्म थोड़ेक भखरैत अछि गतिक स्तर पर इंटरवलसँ पहिने। एहि भखरबके थोड़ेक आर कसल जा सकैत छल। फिल्मक अंतमे एकटा रैप गीत अबैत अछि जे कि नव स्वादक सुनबा योग्य गीत अछि। कंटेंटक स्तर पर फिल्म बढ़िया अछि तैं एक बेर तऽ अवश्य देखल जेबाक चाही। फिल्ममे किछु डायलॉग एहन अछि जे अहाँ सभक ठोर पर चढ़ि जायत, जेना कि करिया चश्मा किया पहिरने छही रे, पिंटू कहलक अछि नीक लगै है। बेनीपट्टीवला मनमोहन मिसरके 4 गो सोनावला दाँत लागल रहै, चारू सोनावला दाँत अहीं राखि लेली, मुँह चियारि कऽ तऽ हमहीं निकालने रहिऐक दाँत। जल्दी जल्दी तरुआ बनि गेल, कम अइ की? मास्टर साहेब सोम आ बृहस्पतिके विद्यापति पर चर्च करैत छथि, आइ शुक्र छै, आदि आदि। अहाँ लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। कैमरा आ एडिट केला अछि अक्षय। एहि फिल्ममे अल्ताफ राजाक एकटा गीत सेहो अछि। जँ अहाँ सब फिल्म देख लेलहुँ अछि तऽ ओ कोन गीत अछि से नीचाँ कमेंट बॉक्समे लिखी आ जँ नहि देखने छी तऽ फिल्म जाकऽ देखी। धन्यवाद, नमस्कार।